शास्त्रीय संगीतकार स्वर्गीय गुरुदेव कामत के मरणोपरांत अमित झा स्मृति साहित्य संगीत पुरस्कार प्रदान कयल गेल छै। बृहस्पति दिन जनकपुर धाम में नव मिथिला फाउंडेशन के आयोजना में शुरू भेल जनकपुर साहित्य महोत्सव के उद्घाटन समारोह में ई पुरस्कार स्वर्गीय कामत के श्रीमती सगुरवती देवी कामत के हस्तांतरण कयल गेल छै। चरबाहा सुन नब उत्साहक सनेस परसैत करै कोइलिया शोर, करै कोइलिया शोर। जनकपुर भेलै भोर। उठह जनकपुर भेलै भोर। फाउंडेशन के संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय अमित झा के स्मृति में हरेक वर्ष साहित्य आ कला क्षेत्र में योगदान केने व्यक्ति के ई पुरस्कार देल जाइत अछि। समारोह में मधेशक मुख्यमंत्री सतीश कुमार सिंह आ स्वर्गीय झा के पिता राम नारायण झा 1,05,000 राशि के पुरस्कार हुनका हस्तांतरण कयलनि अछि। नेपालक चर्चित शास्त्रीय संगीतकार तथा गायक गुरुदेव कामत के साउन में निधन भेल छल। तहिना कैंसर पीड़ित गीतकार तथा पत्रकार अशोक दत्त के इलाज स्वरूप 51,000 प्रदान कयल गेल अछि। संगीत क्षेत्र में महत्वपूर्ण योगदान देने दत्त के इलाजक लेल आर्थिक सहायता उपलब्ध कराओल गेल अछि।